सुनै छियै यै फूलो? कथी भेलै? जतेक प्यारसँ कहै छी जे खाना लाउ, खाना लाउ, ततेक अहाँ आरो अपना दीवानामे फिट रहै छी। अहाँ जे चिचियाइ छी, अहाँके नीक लागैया? आइ एक तऽ ई लॉकडाउन के कारण से सब ई बियाह शादी, उपनयन सुपनयन सब बंद भऽ गेलै, तऽ खर्चा कतऽ से लेबै आइ? खर्चा कतऽसँ लेबै रे? जजमान पर से जे मोटा आनै छै से कतऽ कहिया हेतै खर्चा? ओ कते दिन रहतै? कते आइ दिन रहतै? मोटा आनै छी आ खेबो तऽ करै छी। आ खेबो करै की? अहाँ मुँह सीब लेने छी? तऽ अहाँ मुँह बंद कर टेप कमा कर कऽ अनने छी कि बाप कमा कऽ देने अइ? हे बाप नहि हे तऽ चुप, अहाँ नहि पंडित जी बेसी हमरा बाप संग नहि लगाओ। कहि पंडिताइन देलियै। छी, पंडिताइन जकाँ रहू आ डोमा डिग्री नहि करू हमरा घर में। हाँ, से तऽ हाँ। डोमा डिग्री नहीं करू आ कम से कम एकटा मंदिर अभी धऽ लेबै तऽ नहीं हेतै? मंदिर? हाँ, मंदिर उंदिर में जाओ, पुजारी बनू गो, पैसा लाओ, जे जे हेतै से लाओ। हे, मंदिर में देवता पाइ झड़बै छै। लॉकडाउन में कोनो पुजारी नहि जाइ छै, मंदिर मस्जिद सब बंद छै, तऽ हम कतऽ जाउ? केहनो लॉकडाउन में पूजा तऽ होइ छै ने आय? की पूजा होइ छै? तब पूजा अरे पूजा होइ छै, मंदिर में जाइ छलै, 5 रुपया चढ़बै छलैया, आ अखन घरे में लोक 1 रुपया चढ़ा कऽ नहि हो चढ़ा कऽ पूजा कऽ लै छै। ए, हमहूँ सब मंदिर जाइ छी, भक्त सब अबैत रहे दुनिया भर के सब। अहाँ झाँव झाँव बेसी नहि करू तऽ कहि दै छी। हे, हमरा हमरा चिन्ता लागल, टेंशन नहि हम बढ़ाउ से कहि दै छी। टेंशन सबसे नहि। बड़का काम छी अहाँ घर में भऽ गेल। हैं? से तऽ खेला कहै छै तऽ खेला जेना एकरा उपया नहि रहै। मोटा लबै छी, एकरे बाप के पठाबऽ ले हम। बाप के नाम नहीं ले, हम कह देले खा खा। तऽ बाप के नहि कर लिया, हम अपन ससुर के नाम लै छी, ओहिमे अहाँके की कर में जाइए? नहीं सके आ खा में नहीं हटे, से है बाप पहिर करे। हाँ, सेहे बाप पढ़ि करैया। भोजपुरी खानदान के भोजपुरी कन्या हमरा घर में काहि कल्लह कल्लह बनेने रहैया। कतऽसँ आयल, कतऽसँ गेल। आ ई सब दिन अबै छलहुँ हँ, मजासँ खाइ छलहुँ हँ, पीबै छलहुँ हँ, जजमान पर जाइ छलहुँ हँ। आ ई जहियासँ हमरा घरमे एली है तहियासँ घरके पूरा सत्यानाश भऽ गेल। लाउ, हमरा घरमे जे छै जे सत्यानाश कऽ कऽ हमरा हां, घर- हम एकटा से ले खाए गु खाऊ। ए खबरदार, हमर चूड़ा दही के जेना बाबा अपमान केलहुँ तऽ लाठी हम मुँह में उड़ा दियौ। लॉकडाउन उ गुहे बराबर न खाय खाओ बेसी कच कच। हरा शंख के जन्मल हम तत मार मारब। अखने पूजा पाठ केनाइ छोड़ि कऽ ई दही चूड़ा के कहिया। आहाहाहा, एही लए एतेक लोक बेहाल अइ पेट लए। रघुपति राघव राजा राम, दही चूड़ा पर कलमी आम। कलमी आम तऽ अखन पकबो नहि करै छै। है रघुपति राघव राजा राम, दही चूड़ा पर चले न कम। आम के अचार कहलिए फाड़ा वाला देबो, से कसौजी लऽ कऽ धऽ देलकै। जहिया से बियाह कैने छी सरोज में पंडिताइन? जिंदगी बर्बाद कर। पंडिताइन, पंडित जी कतऽ है? नमस्ते। नमस्ते नमस्ते पंडित जी। हाँ। उ गो गु खौगा कथी करते, गु खाए भीतरी में, जाओ ना अंगना में। चल। भीतरी। तो चल, चल। गु खौगा के काम में कथी दिन भर पक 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 बजत रहत। पंडित जी प्रणाम। ए प्रणाम प्रणाम। पीपी। हाँ। अरे बुझाइ पंडित जी के भाषा सब चूड़ा दही के गुहे कहै छै। एकरा के बुझाय गुहे कहै चूड़ा दही के। हाँ हाँ, ए, की बात? पंडित कह जी, कहलहुँ आइ साँझ में हमरा ओहिठाम भगवानक पूजा छै। ऐं? भगवान के पूजा। कहलिए आबे पड़त। भगवानक पूजा? हाँ। रुका, 2 मिनट लागत, खा कऽ तुरंत चलै छी। हेतै। ठीक। अरे चलै छी हम सब। जा जा। तब हम जा। जाइ छी। हे सुरा। हाँ। बढ़िया सा खान पीन के व्यवस्था केने रही। ए ठीक। वाला गल रेडी व्यवस्था है। हैं? व्यवस्था है खान। आ दक्षिणा 1100 रुपया लेबा। अच्छा, हेतै हेतै। 1200 देबो, चलो। पंडितान, खाली लड़ो अबैया हिनका। हमर अखन देखियौ, अखने झगड़ा भेला तुरंते जे कमाइ नहि छी, हमर जजमान आबि गेल। ये पंडितान। या चिचियाइ छी अपने? ए, हमर छत्ता ताकि कऽ लाउ, लाठी आइए, झोरा लाउ, जजमान पर जेबै। गे मैं गे अखन? हम्म। ए, उ दूगो लड़का आयल छलै तकरा जरे? हाँ अरे। धन्ना हो हे। हाँ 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 हाँ, पानी पियो। सुनू पानी ने। पियो। कहलहुँ हैं, हाँ। एकटा छलै बड़ा धनाठ जे सबसँ छोट छल। उ बौना? हाँ? मोटका? नहि नहि, ओ पीपी छै। ए। पिंगला के बेटा। ए, उ पिंगला चिंगला, उ तऽ हमरा फूटल आँख नहि सुहाइए। की कहू, अवस्था भेल। अहाँ लड़ऽ लगै छी। जल्दीसँ छत्ता लाउ जाके। हेते हेते ला, कतौ से तऽ भगवान जुड़ेलखिन आ ने। सुनल जाओ। आँय? अखन घर में ताना नहीं आए। नहि। इएह अपने खा लेल जेतै। श्री राम जय राम जय जय कनि राम। बेसी से छोड़थिन ने। ए वएह पानि छै, पी ले, पेट में ठंडा करत। हैत हैत हैत, छाता लेने आबै छी। हाँ हाँ, ए लाउ ने। अरे दे दे दे। लिअ। हाँ झोरा आइ जे छै जे आइ भरि मन से अहाँ बड़ पंडित से झगड़ा नहीं करी है। नहीं नहीं, झगड़ा नहीं हेतै बाबू, झगड़ा नहीं हेतै, चिंता नहीं करू। झगड़ा। हाँ। जते अनाज मिलते ने सबे करी बटोर के लाबै। अरे, अरे झोरा में धरबे कब? फल फूल सब एक एक रुपया के जे दाना छै सब लेने हेतै, एहिमे सबटा कपड़ा धयल छै। आ जजमान के कब कनी बेसी से चाउर ताउर दिएला। आ ठीक छै। बेसी दक्षिणा पाइ लेती। हाँ हाँ, आब जमाना नहीं ने छै से सबके। कम से कम 1100-1500 लिया। लेबै की, छोड़ि नहि देबै। जाइ छी जजमान पर। हाँ। आ जे जे दक्षिणा देतै से आबि कऽ हम अपने के दऽ दै छी। हमरा जे देब हाँ से 1100 से ऊपर हुए तक। हेतै हेतै जरूर। अच्छा अरे दैब रे दैब, ई रौद कहै छै आइ छोड़ि काल्हि हैब नहि। ओ पिपी पिंगल, हे आबा आबा, देखा आबि गेलहुँ। अरे दादा रे दादा, आ बड़ा सुंदर अति उत्तम ई खाट छ, बुझाइ छै जेना आराम कऽ ली कनी काल। ओ पिंगल जी, पंडित जी प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम, खुश रहू, चिरंजीवी भवा। कहू की हाल चाल? ठीक छै। ठीक छै। राति के छलै पूजा, अहाँ दिने में चलि एलियै। राति के? हाँ, राति के नहीं पूजा कर लियो तऽ हिया। अच्छा कोनो बात नहि, कोनो अखन थोड़बे ड्यूटी चलै छै, थोड़बे कोनो कंपनी चलै छै, अखन हम आराम करै छी, राति के हमरा उठा दिअ, हम पूजा करा देबो। अच्छा हेतै हेतै, तब तक हम खाना के व्यवस्था करै छी। अच्छा जाओ जाओ जाओ। ठीक छै पंडित जी, हम खाना के व्यवस्था करै छी। अच्छा जाओ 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 जाओ, काज नहि केओ रोकै जाय, जाओ। ठीक छै, ठीक। हम एतऽ मजा से आराम करै छी, कोनो चिंता नहि। अरे दैव रे दैव, आओर से जे कहू, जजमान पर चलि एलहुँ तऽ आराम तऽ छी, घरमे घरवाली न ढाकीके बात कहै छथि, मारा दौड़ै छथि, कमतीमे ओहू बहन्ने तऽ एहिठमन सुतल छी। जय श्री राम जय श्री राम। आहा रे, गीत चालू भेलै आ पूजा कोरियान लगले भऽ जेतै। पंडित जी ऐं? प्रणाम। प्रणाम। की कहलहुँ? कहला साँझ पूजा है। हँ। तऽ चलू कनि गू खा लाओ, भुखले केना रहबै? हे की बजलहुँ अहाँ? कहलिए साँझ में पूजा है ना। हाँ। तऽ अभी तक अहाँ केना भुखले रह सक? हाँ। चलू कनि गू खा लाओ। अरे मोरा भमकरे, एके लाठी उड़ैठ देब हम। कतऽ घर छियै तोहर हो? ये तऽ घर छै हमर। ये घर छियै? पंडित जी के गू खुअबै छ, दिमाग नहि छ, गुस्सा छ भरल। ए पंडित जी। हैं? ए चल चल, कनि गुँ खा लेबै, चल। कैले ए लाठी तोरा सबके लगता, तू सब एकदम बेशर्म छ, बेजतिया छ। आ तू केना? यो पंडित जी, यो केना पिता छी, देखियौ साँझ एहन में पूजा पाठ छै। हम नहि करबै छी। नहि नहि पंडित जी नहि, रुक जाओ, साँझ में पूजा छै तऽ अखन तऽ कोना भुखले रहब, चलू कनि गुँ खा लेबै, चलू। ए तोरा दिमाग नहि छ? ए हम गू खाय लेलहुँ हैं, हमरा कुत्ता बुझै छ? एहने काम करै छ? हम गू खाइ छी, हम कुत्ता नजर अबै छ तोरा सबके? आ नहि पंडित जी, चलू कनि खा लिअ, गुँ खा लिअ का। ए तू कथी बजै छ तो? ए मुँह में छाता हम ठू ठू ठू। यौ पंडित जी, यौ अहाँ केला ने पिता छी, नहि खेबै तऽ हमरा सबके पैठ नहि हेतै, कनि चलू गुँ खा लिअ का। अरे पैठ केना नहि हेतै? अरे दादा रे, किछु जरूर बात बुझाइए। हे तो सब रास्ता छोड़, रास्ता छोड़। नहीं, तो सब नहीं, नहीं। अशुद्ध आदमी, शुद्ध आदमी सब हम जे छै गुम खेलाय लहुँ। हट हट हट। नहि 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 पंडित जी रुकू ने, साँझ में पूजा छै, एते काल भूखले कोना रहबै, ताहि दुआरे कनि। नहीं, साँझ में पूजा था तऽ बाप के कहियो पूजा करा देता, बाप तोहर पंडित से कोनो कम नहीं छा। हट निकल रास्ता हमारा। नहीं। हैं? आ अपना घर में तऽ गुहे खाइ छली ने। हट हट हट, रास्ता छोड़। पंडित जी एगो बात कहलो। हाँ। आ अपना घरे गू खाइ छी तऽ हमरा एहिठाम तऽ की बात हेतै? हे के कहलक आ के समाज में देखलक आ जे अपना घर में हम गुम खाइ छी? पंडित जी तऽ आनि कहलकै। पंडित है? हाँ। पंडिताइन। अब पहले सुधरो के हम, तू हट, तू साइड हो, तू साइड हो। ना, सब ना। साइड हो ना, साइड हो ना। आब हम देखै छियै पंडिताइन के।